प्रणाम सब गोटेके, जय मिथिला। तऽ देखियौ, हमर केराउके साग निकललैए ई गमलामे सँ। तऽ एकरा हम नवका आलूमे भुजिया बनेबै। छोटका आलू जे लालवला अबैए नवका, ताहिमे ई केराउ दऽ कऽ बहुत स्वादिष्ट बनै छै। दालि भातपर बनेबै। ई देखियौ, खेसारीके मूड़ी तोड़ि कऽ अनलियै। एक मुट्ठियो नहि हेतै, एक रत्ती छै झक्खा लए। तखन एतबे तोड़लियै तऽ किनका से खेबाके? नून मिरचाइ पिसबै आओर ई झक्खा खेबै खेसारीके। देख लियौ, ओनाही एकरा काटैके वला नहि छै। ई ओनाही धो कऽ आ जोड़ियाएलेवला खेबै, नून आओर हरियर मिरचाइ पीस कऽ। तऽ किनका सबके नीक लगैए? अबै जाइ जाउ। पहिल बेर तोड़लियै खेसारी अहाँके झक्खा लए। हम देख लियौ, एतनी भेलैए। छै बहुते, लेकिन एखन नहि भेलैए खाय जोगरक। आ ई केराउके साग अनलियै तोड़ि कऽ, जकरा कि भुजिया बनेबै। गाँवके शौख देखियौ, कनि मनि तऽ पूरा कए लै छियै। हमरा एतनियोमे बहुत खुशी भेटैए, किएक तऽ अपन मेहनतके रहैए। नहि जाइ छी गाँव तऽ किछु तऽ आनन्द लऽ लै छी शहरोमे। तऽ देख लियौ, जय मिथिला। बस जुनून हेबाक चाही, जेकि कुटि कुटि कऽ भरल छै हमरामे गाँववला, किएक तऽ गाँवसँ बिछड़ल छियै ने, ताहि दुआरे कनि विशेष रहैए। तैयो पूरा कऽ लेलियै। कतहु कऽ ले सक, कतहु कऽ सकै छी अहाँसभ, अगर जुनून अछि तऽ। नहि अछि तहन तऽ कोनो बाते नहि। जय मिथिला।